नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। आइ हम सब बातचीत करब कार्यक्रम में अतिथि के रूप में हम सब बजेले छन पूर्व मुख्यमंत्री माननीय सतीश कुमार सिंह जी के। हम सब उनका संगे बातचीत करब जे अखन के वर्तमान राजनीतिक अवस्था अखन जे की भ रहल छन, की कर रहल छथिन। विशेष क जे जनमत पार्टी में विशेष देखल गेल छलै समय में वाद विवाद, तो ओहि लऽ कऽ हुनकर अखन विशेष आदमी बात नहीं बुझने छथिन, तो एकटा सब में एकटा जन चासो के विषय जे छै से बनि चुकल छै। आ एकाई बीच में जे देखल जाय तो जनकपुर धाम के तृतीय गाछी में जे कार्यक्रम आयोजना भेल छै, आयो ओना दावी तो ओ कार्यक्रम में रेखा थापा आयल छै। ई सब पहले हो टिकटॉक स्टार मिति पासवान दुर्गेश जी लगायत के विशेष कलाकार सब क ले क चलि गेलै, लेकिन से विवाद विवाद वाला बात सब सेहो आयल छै। ओहो के लऽ के एकटा जे छै से चर्चा के विषय बनि चुकल छै कि वास्तव में जे अखन एहि दाइजो विरुद्ध के जे शंखनाद अपन कार्यक्रम जे कऽ रहल छथिन, एहिसँ दाइजो विरुद्ध के जे छै से अन्त्य भऽ सकै छै। जाहि समय में सरकार भी छलखिन ओहि समय में दाइजो विरुद्ध के बारे में कोनो चर्चा पर चर्चा नहीं कर सकलखिन, आ अखन जे कार्यक्रम सब लऽ कऽ बहुत रंग के एक जन चासो के विषय बनि चुकल अछि। तो पहले हम सब कार्यक्रम में स्वागत करब, तब हम सब सब जे अखन के राजनीतिक हुनका सबके पार्टी भीतर के अवस्था सब चीज की से बात के पहले स्वागत करब। अपने के स्वागत छै। धन्यवाद। अखन की भऽ रहल छै? खास करके राजनीतिक व्यक्ति छै, राजनीतिक काज कर रहल छै, से क्या तो कोनो भी पद पर एकटा सर्टेन टाइम के लागि जे कोई भी आदमी लाइफ टाइम के लागि नहीं जाए छे। तो हम अखनी जनता के से माननीय के रूप में चुना के आली, और वो माननीय चुना के अला के बाद ये प्रदेश के मुख्यमंत्री के रूप में लगभग लगभग झंडे 16 महीना 5 दिन काज कर ली, और ओकर बाद आई के डेट में एक माननीय के रूप में अपन क्षेत्र में अपन जिला में लोग सबके जे भी समस्या छे वही समस्या के बीच में जाके हम सब काज कर रहा छे। अखन कोना दिनचर्या चलि रहल छै? एकदम नियमित रूप से फील्ड में पब्लिक सबके बीच में कार्यकर्ता सबके बीच में रह के और ये देश के बदली दो परिस्थिति पर रह के हम सब काज कर रहा छे। अखन में मध्य प्रदेश की राजनीति के अवस्था अपन रूप में अपने देखा रहल छी, कोना मूल्यांकन कर रहल छी? देखल जाए अखन मध्य प्रदेश ने देश के राजनीतिक स्थिति अस्थिरता के रूप में छे, और देश में अखनियों तक के अन्योलता जैसे सी देश में इतने बड़का आंदोलन भेले, और इतने बड़का आंदोलन के बाद जैसे देश में जेनजी सरकार गठन भेले, और जेनजी सरकार के द्वारा जे एक मैंडेट देश में जैसे से चुनाव के मैंडेट से, और उस चुनाव के साथ साथ बहुत सारा जैसे सिहा सरकार के बहुत सारा बात मार्केट में ले जे सुशासन मैलिया जैसे से लोग के विकास को लाई पर जे आंदोलन भेले वही पर जे नया सरकार भेले, तो वो कतौ न कतौ बहुत सारा मंत्री सबके मुचल हमारा सब में मैसेज मिलल हम जे कि बहुत सारा मंत्री सर तमें एक राजीनामो दे के ले हम। तो इस द्वारा अखनुका ई सरकार के अब जैसे से चुनाव भेला के बाद देश में स्थिरता के अनुभूति है। इसी कहते नेपाली कांग्रेस के अलगे अपने महाधिवेशन के लेके जैसे से बहुत बड़का विडम्बना भेले, और दुखद सबसे बड़का बात ये लाई छे नेपाली कांग्रेस सनक प्रजातांत्रिक पार्टी में जकत की महेंद्र निधि लग से जैसे से उतने बड़का इतिहास बोकल था में आई विभिन्न निधि जी देश के उप प्रधानमंत्री सहित गृह मंत्री लगे विभिन्न मंत्री नेपाली कांग्रेस के उपसभापति भेल आदमी, सभापति में चुनाव लड़ल आदमी, ओकरा मधेसी कह के मधेसी से अपने के अपमान करल जा रहा छे। ये बहुत बड़का दुखद घटना छे और देश में जैसे से बहुत बड़का दुखद परिस्थिति देख रहा छे। दोसर चीज जैसे से अखनी बहुत सारा रोहनिया मुस्लिम सब के जैसे से आवे के खबर के लाके पूरा देश में जैसे से तरंगित भेल छे, वो एकटा बहुत बड़का विषय छे जे कि आवे वाला दिन में देश में जैसे से सुरक्षा लगाई विभिन्न किस्म के थ्रेट जैसे से वो भर रहा छे। तो यही द्वारे जैसे समग्र रूप में देखबे तो देश में अस्थिरता के बहुत बड़का अथी छे, और इस सरकार जे जेनजी सरकार जे अखनी गठन भेल छे उस सरकार के चैलेंजिंग छे अपने के चुनाव करावे के, लेकिन केना भय रहित में चुनाव हेते वो एक बहुत बड़का चैलेंजिंग छे। वहाँ देखो जाए मान्य जी तो अपने के वाद विवाद जखन जे उत्पन्न भेल पार्टी भीतर में कही ओना सबसँ प्रथमे जेनजी आंदोलन विदेश के सबसँ पैघ एकटा ई आंदोलन छलै, बहुत बड़का एकटा बदलाव जे बहुत कम समय में जे छै से लाबि देलकै। ओहिके समय में अपने एकटा राजीनामा देलियै सामाजिक सञ्जाल मार्फत, ओहिसँ शुरू अपने के बात ई बात भेल छै। तत्काल एक ई आरोप अपने पर आयल रहे कि अपन सब नेता के घर जल रहे, सब मान्य सबके घर जल रहे, तऽ एहिमे अपने के घर बचेबाक लेल जे छै से तत्काल अपने बचऽ के लेल जे छै से राजीनामा देले छलै। एहि के कोन रूप में नहि, तेहन कोनो बात नहि छै। बाद में फेर ओहे राजीनामा अगर अपने रूप में मंगल के तऽ नहि देबऽ चाहलनी। नहि, एहिमे की छै, हम ई चीज के पूरा प्रष्ट रूप से हाउस में हम पूरा लगभग आधा घंटा पौन घंटा लगभग प्रष्ट रूप से रख देली, और जे बात हम बोलने रहब वही बात को हम लास्ट आवर तक अड़िक रह। वो राजीनामा हम नहीं देने रहिए। सबसे पहला बात वो 23 गते के घटना रहे, 24 गते के हम सुरक्षा समिति के बैठक रही, तखनिए हमरा अध्यक्ष जी हमर जे तत्काल पार्टी के जैसे से चाइना से ही फोन करके जे एहन परिस्थिति छै एहिमे, तो हम कहलिए हुनका जे हमरा 5 मिनट के टाइम दिअ, हम राजीनामा लिख के हम प्रदेश प्रमुख कहाँ पठा दै छियै। तो हुनकर रहे कहब जे नहि अखनी प्रदेश प्रमुख नहि दियौ, अखनी खाली सोशल मीडिया में दए दियौ। तो सोशल मीडिया में हम देली, और हमर जतेक भी साथी सब होते सब गावा एक ही रूपे से हम सोशल मीडिया देला के बाद वह दिन रात में हमरा सबके सीट दोसर ठाम करल गेलै। ओकर बाद तत्कालीन नेपाली कांग्रेस हो, चाहे एमाले हो, चाहे लोसपा हो, चाहे इवन बाहरों के पार्टी सब जे छै अखनी जे सरकार में छै और कुछ बाहरो छै, कोई पार्टी एहन नहीं रहे जे कि अहाँ राजीनामा दियौ। एहन स्थिति में अखनी प्रदेश के संभाले के समय छै, अखनी अहाँ राजीनामा नहीं दियौ, तेहन टाइप के वाइस हरेक आदमी गठबंधन के जैसे से गठबंधन सब आदमी मिल के अहाँ सब जैसे से गठबंधन बनेलिए, और आई जैसे से बिना पूछले अहाँ राजीनामा दए रहल छी, ताहि दुआरे अखनी नहीं दियौ। और यथार्थ में अहू सब एतऽ रहियै, यथार्थ में देखतियै तऽ प्रदेश सभा पूरा जलल, प्रदेश सभा जलल, प्रदेश के मधेश भवन जलल, हरेक मंत्रालय सब जलल, सचिव सब भागा भाग, महिला कर्मचारी सब भागा भाग, गाड़ी घोड़ा जलल, के छै नहीं छै स्टाफ में कोन सामान कतऽ छै कतऽ। आइ के डेट में तो वो समस्या नहीं दिखाई छै, आइ के डेट में एकदम स्मूथ भए गेल छै, लेकिन ओहि डेट में जे छै से बहुत सारा अन्योन्यता रहै, कर्मचारी केना चलती है, केना प्रशासन, एकटा प्रदेश के प्रमुख के हैसियत के जे छै से चारू तरफ से दबाव भेला के कारण से हमरा सबके ओकरा होल्ड कर लिए रहे। ओकर बाद हमरा सबके फिर निर्देशन एलै जे कि आइ प्रत्यक्ष रूप से जाके दए दियौ। तो हम ओतऽ कहली जे कि हम जनकपुर से बाहर छी, हम जनकपुर पहुँचैत पहुँचैत हमरा 10 बाजि जेतै, हम जनकपुर पहुँच के हम देखतै। तो हमर तस्करी के दल के नेताजी नहीं अखनी तुरंते भेजू, तुरंते भेजू, हम कहलियै अखनी तुरंते हम नहीं भेज पाबो, हम जे छै से जनकपुर आबि के हम राजीनामा दए देबै, हम बिहान भए। लेकिन ओतऽ जे छै से नहीं मानल गेलै, तुरंते जे छै से प्रदेश प्रमुख के ओ चिट्ठी भेजल गेलै जे समर्थन प्रेतागी, जे कि हुनका भेजे के अथी राइट नहीं रहे, जो प्रदेश प्रमुखो नहीं रहे, ओ तऽ हुनका जे छै से मेल से भेजल गेलै, आ सार्वजनिक में हुनका में गेलो नहीं छै, सार्वजनिक भए गेल छै मीडिया के थ्रू मानि लिअ सार्वजनिक। ओकर बाद जे छै से 2 दिनक बाद हमरा सबके एतऽ एलियै, हमसब जे छै से प्रदेश प्रमुख के खोजबाबै छी, भरि दिना पानी पड़ैत रहै, प्रदेश प्रमुख कोइ नहीं रहे। तब की भेलै जे कि प्रदेश सभा में चिट्ठी भेज देल गेलै जे प्रदेश समर्थन प्रेता 24 घंटे अल्टीमेटम, हमरा अल्टीमेटम पूछ रहा था। ऑलरेडी हमर राजीनामा अहाँके साइन भए के रेडी भए के राखल रहे प्रदेश कार्यालय, प्रदेश प्रमुख के कार्यालय में भेजले। से तऽ हमर राजीनामा तऽ अहाँके प्रदेश प्रमुख ने स्वीकृत हेतै ने, ना कि प्रदेश सभा में स्वीकृत हेतै, ना कि कोनो बाजार में कोनो डिपार्टमेंटल स्टोर में हमर शुरू हेतै। तऽ व्यापक छाप-छापी रूप में हमर जे छै से एकटा सोशली रूप में एकटा निगेटिव मैसेज दै के लागी जे छै से जे परिस्थिति क्रिएट कर ई भऽ सकै 1.5 साल अपने जे छै से एहिमे कारण बहुत सारा छै, बहुत सारा कारण धीरे धीरे अहाँके अगाडि एबो करत, हम पहियो भी कहि चुकल छी। कारण एकेटा आब एकर जे इमेज बनल छै ओ इमेज के जे छै से कर देल जाय। एहि दुआरे एहिमे देखल जाय, के भऽ सकै। एहिमे देखल जाय शुरू से अंतिम तक आइ तक जे जनमत पार्टी में जते भी कैडर गेले हैं आ निकलले हैं, तो ओकर इमेज के साथ खिलवाड़ करल गेल छै। ओकरा डिमोरलाइज करके ओकरा घर बैठा देल जाय, ओकरा डिमोरलाइज करके रूम में साइको रूप के रूप में बैठल जाय, एहि तरह के जे छै से परिस्थिति सब निर्माण करके जे छै से ओ रहे। वएह परिस्थिति हमरो पर लागू भेलै, लेकिन हम जे छै ओहि चीज के नहि मानली, हम कहली एना राजीनामा नहि दी, जब अहाँ हमर इज्जत प्रतिष्ठे के साथ खिलवाड़ कर देलियै तब आब हम जे छै से अपन राजीनामा हम प्रदेश सभेमे देबै, सबके बीचमे जानकारी करा के सारा चीज किया नहि देलियै, तऽ ओ चीजके हम पूरा प्रदेश सभामे अपने के सबके छलन के बीचमे। फेर तऽ अपने राजीनामा देवे के लास्ट केंद्र बिंदु में जखन बुझली जे हमरा विश्वास के मत आब नहि भेट रहल, तखन अपने राजीनामा देलियै। ओ राजीनामा जखन अपने के जब बुझायल जखन एहिठाम सब भऽ रहल छै, तऽ स्वाभाविक छै राज ओहिमे तऽ अपने के समर्थन कही या विश्वास के मत सबके अपने के मान्य सांसद मात्रै दऽ सकै छै, अन्य तऽ कोनो के जनता तऽ नहि देबऽ वाला बात रहे। जब वो चीज बुझलियै अपने तऽ लास्ट ऑप्शन में जाकर अपने राजीनामा देवे के लिए, अगर राजीनामा नहीं देने तो अपने के पार्टी के भीतर में जे विवाद छो जे चुलबुले रहे ओहो शायद नहीं होते। नहीं नहीं, वो राजीनामा से पहले चुलबुला गेल रहन पार्टी में। अहाँ देखियो घटनाक्रम देखियो ना, अहाँ 28-29 गते से लाके 22 गते अहाँ के एकटा गठबंधन साइन होइ छै नेपाली कांग्रेस जनमत आ नेकपा एमाले, फेर 29 गते फेर उ चेंज भए जाइ छै, फेर दोसर साइन होइ छै, फेर उ अलग अस्थिरता के रूप में बहुत सारा प्ले करे वाला ओहिमे रहे। ताहि दुआरे जे छै से उ विगत भेल रहे राजीनामा वाला बात। और राजीनामा के बाद तो हम तो अहाँ के मन से कहने छियै ना, नेपाली कांग्रेस के नेता सब हो, चाहे नेकपा एमाले के नेता सब हो, चाहे जसपा के हो, चाहे माओवादी के हो, सारा चीज सब हमरा कहने रहे अपनुका स्थिति में अहाँ सब संयमता अपना के चला दियौ। और उ जे हम लगभग 20 दिन 25 दिन जे हम एकटा रखवानी के रूप में हम जे राखते रहिए, ओकर बाद बहुत ज्यादा प्रदेश एकटा स्मूथ लाइन पर आबि गेलै, जे एकटा जे निष्कास निकलि गेलै। से किया तऽ एकटा जिम्मेवारी भी कोनो पद पर कोनो घर में अहाँ छियै और उ घर जलैत रहतै तऽ अहाँके कर्तव्य नहि बनै छै जे कि अहाँ घर छोड़ि के भागि देबै, बरु ओहिमे दू डोल पानी केना दए के ओकरा निभाबैके प्रयास, उ घर के केना बचबैके प्रयास करे पड़त। जनमत पार्टी छोड़े के अपने जे चर्चा छलै की भेल? नहि, हमरा सबके तऽ टेक्निकली छोड़िए देने रहियै, अदालत जे छै से हमरा सबके फेर से पुनः भेज देलकै, ताहि दुआरे टेक्निकली हम सब मात्रे जनमत पार्टी में छी। जी, ई जे अखन प्रतिनिधि सभा के जे चुनाव भऽ जा रहल छै ओहिमे अपने के समर्थन रहतै कि की? हम तो अपने के एज ए मुख्यमंत्री टाइम में हम घोषणा कर देने रहियै जे कि हम आबै वाला प्रतिनिधि सभा के चुनाव लड़ब, तो हम घोषणा छै हम लड़बै चुनाव। एहिमे कोनो वही पार्टी से लड़बै की कोना? नहि, नहि, दोसर पार्टी से। अपने पार्टियो सेहो गेल छलै फुटि कऽ अपने दर्ता कराबऽ गेलै? दोसर पार्टी एकटा दर्ता भेल छै, वएह पार्टी से हम लड़ब। लेकिन ई से पहिले छोड़बै अपने चुनाव से पहिले? हाँ, पार्टी छोड़। अखन पार्टी तऽ छोड़ले जोका छै, खाली सांसद पद पर हम सब छी, ओहो अदालत भेज देने रहे, ताहि दुआरे टेक्निकली हम सब सांसद पद में छी। अखन एकटा चीज अपने कोन रूप से अखन जेना देख रहल छी जे कोन एहन काज छै जे मुख्यमंत्री के समय में अपने नहि कऽ सकै, जे ओहिमे असमर्थ रहल, सबसँ जे पहिल प्राथमिकता देबऽ वाला काज रहे से की बुझाय? नहीं, देखल जाय हमरा खास करके अखनी प्रदेश सरकार के आइयो के डेट में बहुत सारा अधिकार नहीं मिलल छै प्रदेश सरकार के। जब तक उ सारा अधिकार नहीं मिलते तो कोई भी मुख्यमंत्री जैसे से चाहते जे कि हम अगाड़ी बढ़ के अगाड़ी काम करी, बहुत दिक्कत छै। जेनाकि प्रशासन नहीं छै, कोनो भी काम करे के लागी जाओ, जब तक पुलिस अपना हाथ में नहीं रहत तब तक जैसे से उ काम उ अभियान चलबै ला बड़ा दिक्कत छै। दोसर चीज की छै, शिक्षा स्वास्थ्य। स्वास्थ्य अहाँके देने छै, लेकिन शिक्षा अहाँके अखनी तक प्रदेश सरकार को माथत में नहि छै। जब तक 0 to +2 स्कूले के शिक्षा आदि नहि सुधरत तऽ अहाँ अपर लेवल के जे छै से हायर एजुकेशन जे प्रदेश सरकार के छै तऽ ओ तऽ विद्यार्थी की हेतै। ताहि दुआरे हमरा कतौ ने कतौ अपन मध्य प्रदेश के शिक्षा जे छै से बहुत नीचा खसकल छै, और शिक्षा के सुधार करे के लागि बहुत सारा बजट बनै छै, बहुत सारा बिल्डिंग के बजट जाइ छै, सारा लाइब्रेरी के बजट जाइ छै, लैब के बजट जाइ छै, लेकिन आधारभूत जे छै से भीतर में होना चाही से नहि भए पाबै छै। अखनी तक अहाँके मधेश के बहुत सारा स्कूल में टीचर के अभाव छै, जे बिना टीचर के ओतऽ जे छै बरु बिल्डिंग नहि हेतै तऽ नीचे में बैठा के अहाँके पढ़ा सकै छै, लेकिन बिना टीचर के पढ़ाइमे दिक्कत छै। ताहि दुआरे ओकरा जे छै कनि मॉडर्नाइज रूपमे जे छै कनि अथी करल जाय। दोसर चीज हमरा सबके शिक्षामे स्किल स्कूल के कॉन्सेप्ट लाबने रहियै, जे बच्चा से ही 7-8 क्लास से ही बच्चा के कोनो न कोनो टेक्निकल लाइन में ओकरा जैसे +2 तक जे पढ़ाई स्कूल में तो वो टेक्निकली लाइन में एकदम स्ट्रांग भए के निकले, जे कि +2 के डिग्री के साथ साथ वो कोनो भी एक्स्ट्रा एक्टिविटीज में वो एकदम दक्ष रहे, जे कि वो हायर एजुकेशन पढ़बो करे आ नहीं पढ़े तो अपना ठाम पर वो कमबे के लेल दिन के 1000-2000 रुपया कमबे के लागि मोहताज नहीं पड़े। ओकर उदाहरण की छै, अखनी यो आइयो के डेट में बहुत सारा अहाँ देखबै मार्केट में कहै छै बेरोजगार आदमी सब छै। बेरोजगार नहीं छै, अनस्किल्ड मैन पावर छै। स्किल्ड मैन पावर रहती तो उ जे छै से इहो ठाम कमा के खा सकैत रहे। आइ छोट समय जनकपुर में देखबै तो दिन के लाखों लाख रुपया बाहर जाइ छै। आ काठमांडू में तो कोनो बाते नहीं छोड़ दियो, काठमांडू में प्लम्बिंग के जे काम करे छै सब बाहर के, इलेक्ट्रीशियन के जते काम करे छै सब बाहर के, फार्मा के जे काम करे छै बाहर के, रॉड के जे काम करे छै बाहर के, मान लिया अहाँ के बार्बर सब में जे छै से केश तेश जे काटे छै उ बाहर के। मान लिया अखनी हम सब स्विट्जरलैंड गेली, स्कूल में पढ़ाई होइ छै, 8 9 10 के विद्यार्थी सबके ओकरा कोर्स केश काटे के कोर्स कंप्लीट छै, ओकरा केश कंप्लीट करा के उ सैलून खोल सकै छै और ओतऽ से कमबै छै। तो ओहि तरह के हम अहाँ कोनो भी काम के छोट नंबर मूल्यांकन नहीं करल जाय, ओकरा स्किल के रूप में ओकरा यदि स्किल भए जाइ छै तो उ आदमी जे छै से अहाँ के पैसा जे छै से कमा सकै छै, तऽ रोजगार भए सकै छै। उ चीज के हमरा अहाँ के तऽ बहुत बड़का कमी रहलै और हम चाहली जे कि उ शुरुआत तऽ करने रहियै लेकिन ओकरा हमसब मूर्त रूप नहीं दे पाबलियै है। उ हमरा एकटा बहुत बड़का खंकन छै। इसलिए जब तक शिक्षा में ओतौका सबल नहीं हेतै तब तक दोसर चीज में कुछ होबे नहीं भए पाबै छै। अपने हॉस्पिटल के लेल गेल छलियै जे आइ तक ले एहन कोनो ठाम में भेल नहीं छलै कि मुख्यमंत्री जाकऽ छठके अहाँके करतै हॉस्पिटल सबमे, हॉस्पिटल सबके अनुगमन के लिए। बहुत रास एहन हॉस्पिटल सब तत्काल के लेल जैसे बंदो भेलै लेकिन फिर सब खुलि गेलै। बहुते रंग के ओहिमे अपने के पॉजिटिव एलै, बहुत बात एहन नेगेटिवो आयल छै, आलोचनात्मक बात सब सेहो आयल छै कि एहि पैसे के कारण से अहाँ जे छै से हॉस्पिटल सबमे गेलियै और सर सब बहुत पैसा एलै अपने लगमे, एगोटा हॉस्पिटल फेर सरिया कऽ बंद नहीं होबऽ सकलै, केहन रूप में लेलियै? अब ये एकटा देखल जाय हम सब कोनो भी काम करे मधेश छियै ना, बिना क्रिटिसाइज के कोनो काम रहै छै। ओतऽ शुरू में ई बात एलै जे कि मुख्यमंत्री अपने किया अनुगमन जा रहल छै, एकटा बात एलै। दोसर जाना चाही ना, हम ई देखली जे कि सर, स्वास्थ्य मंत्री जखन करै छै, स्वास्थ्य मंत्री जा सकै छै, सचिव जा सकै छै, कर्मचारी जा सकै छै। अच्छा, मुख्यमंत्री जतऽ मुहान अपने के ठीक रहल, जतऽ लॉ एंड ऑर्डर ठीक रहल, ततऽ अहाँके एकटा स्टाफो जाके अहाँके अभियान शुरू कर देतै। आइ तक हमरा ई कह देल जाओ जे कि से कोई, आइ तऽ हम पद से हटलो 2-3 महीना भए गेलियै ने, जाबे तक लोग पद पर रहै छै ताबे तक जे छै से लोग नहि कहै लए आबै छै। हम तऽ ई दाबी के साथ कहै छियै जे कि यदि हम ककरो से पैसा लेने है, आइके सार्वजनिक रूप में कतौ कहि देने जे सतीश सिंह के हम एतऽ 5 टका देने रहियै, तऽ हम बुझि जेबै जे कि हम उ घूस खायके लागि जे छै से कोनो चीज के न। ई तऽ काम स्थानीय पालिका सबके रहे, उ अपन नगर पालिका में हर एक 136 टा पालिका रहे ने, हम तऽ कतौ जाइते हुए संबंधित पालिके में न। अहाँके कलैया के मेयर साहब ओहि टाइम में बहुत ज्यादा एग्रेसिवली कर, हम तऽ एतऽ अपने के चैनल के माध्यम से कहै छियै हुनकर नगर पालिका से अपोजिट अगाड़ी में 4टा 5टा जे मुँहे पर से जे एक लाइन से नगर पालिका में जे घुसै छै, तो ओतऽ जे छै से 5 बेड से 15 बेड तक के अस्पताल के अधिकार रहे ककरा स्थानीय पालिका के देखे, लेकिन वो 5 से 15 बेड के अस्पताल में अपने के ऑपरेशन थिएटर नहीं चले छै, ओहिमे आईसीयू नहीं रहे छै, ओहिमे जे छै से अपने के विशेषकृत सेवा नहीं रहे छै। से किया तऽ नॉर्म्स देले छै 5 से 15 बेड तक स्थानीय पालिका खोल सकै छै। नेपाल सरकार के नॉर्म्स छै जे कि जतेक बेड के स्वीकृति छै ओकर 10% अहाँ की कहै छै, से तऽ नहि, 10% नहि, 20% छै शायद, अहाँके जे छै से इमरजेंसी जतेक बेड के स्वीकृति छै ओकर 20% अहाँके 10% इमरजेंसी, 10% छै, 10% छै अहाँके इमरजेंसी। आ इमरजेंसी जतेक छै ओकर 5% अहाँके आईसीयू बेड राखि सकै छी। तऽ मानि लिअ 10 बेड के अस्पताल स्वीकृत छै, 15 बेड के अस्पताल स्वीकृत छै, तऽ ओहिमे तऽ इमरजेंसी तऽ 2 बेड के ने चलतै, लेकिन ओतऽ इमरजेंसी 5 बेड 7 बेड के चलि रहल छै, कोइ देखैवला नहि छै। ओतऽ आईसीयू चला देने छै, ओकरा कोइ देखैवला नहि छै। अहाँके ओहो 10-15 बेड के तऽ कम से कम संचालन स्वीकृति तऽ लेना चाही ने, ओहो बिना स्वीकृति के चलि रहल छै। तऽ ई ककर काम छै? हम तऽ एते कम से कम आइडेंटिफाई कर देलियै जे कि प्रदेश में एतेक सारा अस्पताल अपने के अनलीगल चलि रहल छै, जकरा कि कतौ से न प्रदेश से न स्थानीय पालिका से न संघ से स्वीकृति लेने छै। अहाँके पोली क्लिनिक, डेंटल क्लिनिक, आई के क्लिनिक ओ सब प्रदेश सरकार दै छै। जेना न्यूरो सर्जन, हार्ट के ओपन हार्ट सर्जरी, स्पेशलाइज अस्पताल ओ संघ सरकार दै छै, प्रदेशो सरकार नहि दै छै। तऽ मानि लिअ प्रदेश सरकार से जे स्वीकृति लेने छै प्रदेश सरकार से देतै, जे स्थानीय पालिका से छै तऽ ओ स्थानीय। अहाँके हम तऽ बतबै छी ने, कलैये के अस्पताल के बात कहै छी, ओ 15 बेड के स्वीकृति छै आ ऊपर में ICU चला रहल छै, ओहिमे ऑपरेशन थिएटर चला रहल छै, ओहिमे बड़का बड़का अस्पताल। यहाँ हम अपने के जनकपुरे के कएटा अस्पताल में गेलियै, पेशेंट के ऑपरेशन करके निकलि गेल छै आ ओतऽ एनेस्थीसिया डॉक्टर नहि छै, बिना एनेस्थीसिया डॉक्टर के अथी भए रहल छै। मानि लिअ बेचितिये बेचिति ने, रूम गन्हा रहल छै, पूरा अस्पताल गन्हा रहल छै, ओहिमे जे छै से चला रहल छै। तऽ ओहि चीज के उजागर करे के लागी, पब्लिक के बीच में उजागर करे के लागी विभिन्न सारा, तऽ जकर डायरेक्ट बंद भए रहल छै तऽ ओ तऽ की कहै छै, मानि लिअ ऑब्जेक्शन तऽ करबे करतै, ओ तऽ चाहबे करतै ने केनाहितो ई अभियान नहि चलै जेकि अनलीगली चलै छै। बहुत सारा अहाँके अस्पताल एहन छै जेकि ओकर बाद जे छै से स्वीकृत लेलके 25 बेड में गेलै, बहुत सारा जे छै से 15 बेड में गेलै, बहुत सारा जे पोलीक्लिनिक लेलके, बहुत सारा जे छै से डॉक्टर राखे लागलै, बहुत सारा अहाँके एनेस्थीसिया राखे लागलै, बहुत सारा पेशेंट I के डेट में अस्पताल जाइ छै, ऑपरेशन करे के बात आबै छै तऽ पूछै छै ओतऽ एनेस्थीसिया डॉक्टर के छियै, से काल्हि तक ओकरा जानकारी नहि रहै। तऽ एहि हिसाब से हमरा सबके जे छै से अभियान, हमसब ई नहि रहै कि प्रदेश में जतेक भी अस्पताल चलि रहल छै सबके ताले बंद कर दी, से ताला बंद भए जेतै तऽ इलाज कतऽसँ करतै। मानि लिअ लेकिन जे प्रॉपर जनता के इलाज करे के लागी, अहाँके सिंपल चौपुर के अस्पताल में एकटा में गेलै, लड़का के सिंपल पैर में चोट लागल रहै, जबरदस्ती ओकरा प्लास्टर बान्हि के 14,000 के बिल बना देलकै, आ उ आदमी कहि रहल छै हमर पैर ठीके है, आ तब ओकरा जे छै से उ बाहर में चलि के गेलै, उ फिर से एक्सरे करबै छै, ओकर रोड पैर नहि टूटल है, फिर से उ प्लास्टर कटा के गेलै ओतऽ, कहला अहाँ हमरा कथी लए करलियै, तऽ ओकरा आओर उल्टे मारे पीटे लागै छै। तब बिहान भए के वार्ड अध्यक्ष सब जाइ छै पंचायती में, पुलिस जाइ छै पंचायती, ओकरो से नहि मानै छै, ओकरो डराबै छै, धमकाबै छै। हमसब गेलियै तऽ हमरा चलते चलते रास्ता में कहै छै पुलिस सर इहो अस्पताल जसरी भए पनि बंद गराउनै पर्यो, हम किन त्यस्तो यस्तो घटना छै। ओहिमे न डॉक्टर छै न कोइ छै, आ सीधे जे छै से लेमैन सब चलि रहल छै, चला रहल छै। एकटा रातिमे हमसब आबैत कला एकटा रातिमे जे छै से अहाँके कतऽ लालगढ़ की कतऽ जे छै से अस्पताल देखलियै तऽ ओकरा रुकिए अनुगमनमे गेलियै। संजोग देखियौ जे कि ओहि अस्पतालमे यदि हमसब अनुगमनमे तखनी नहि जैतियै है तऽ ओ अस्पतालमे पब्लिक सब आगि लगा देतियै। से कि एकटा रोड एक्सीडेंट भेल, पेशेंट आयल रहै, मोटरसाइकिल एक्सीडेंट भए के, आ 2 घंटा से ओतऽ अस्पतालमे पड़ल छै, न इमरजेंसीमे कोइ अथी लगबैवला, कैनुला लगबैवला, जे अकाउंट देखैत रहै ओ कैनुला लगबैत रहै, जे स्वीपर के काम करैत रहै ओ कैनुला, ओ दुनू अकाउंट पकड़िके कैनुला लगबैत रहै। तऽ ओतऽ जे जतेक कहैत रहै ओ भीतरमे काम करैत, तऽ कतऽ तऽ बर्थडे पार्टी मना रहल छै होटलमे, 2 घंटाके बाद ओ सब आबि जाइत रहै। मानि लिअ तब उताबैमे एम्बुलेंस मँगाके भेजलियै, हमरा सबके बादमे पता चललै जे पूरा ग्रामीण जमा भए गेलै ओ अस्पतालके तोड़ फोड़ करके आगि लगबैके लागि। तऽ हमसब पहुँचलियै तऽ ओतऽ तेहन टाइपके। तऽ हमरा सबके हरेक ठाम कतौ ई नहि देखलियै, कतौ ई नहि कहि सकै छै एतऽ गेलै तऽ ई पार्टीवला के छोड़ि देलकै, ओ व्यक्तिगत ओकरा छोड़ि देलकै, ओकरा करलक। एक तरफ से हमरा सबके जतऽ जे बाजारमे गेलियै एक तरफ से जतेक भए सकलै हमसब हरेक के करली, हमसब उजागर करैके प्रयास करली, अभियान चलेलियै रहए। ओकरा जे छै से केना शुद्धिकरण केना हेतै ओहि चीजमे हमसब अभियान चलेलियै। आओर सारा पब्लिकके माझमे हमरा सबके प्रत्येक डे टू डे कते अस्पताल करली। आब ओतुका तऽ मानि लिअ प्रशासन तऽ हमरा हाथमे नहि छै, जेकि कते हम तऽ रिपीटेडली फॉलोअपमे जतऽ जतऽ फॉलोअपमे रहियै तऽ खोलि दे, ओकरा फेरसँ बन्द करबाबी। जब तक ओ स्थानीय पालिके से कोइ 15 बेडके स्वीकृति ला लेलकै तऽ ओ नियम सब तऽ हम ओकरा नहि बन्द करि सकै, 15 बेडके चला सकै छै, लेकिन 15 बेडमे जे ओकरा फैसिलिटी मिलल छै वएह चला सकै छै, ना कि ओ ऑपरेशन, ना कि ओ ICU, ना कि ओ ICU केहन बनेने रहै मानि लिअ, जेकि एकटा AC लगा देने रहै रूममे, एकटा नर्स बैठा देने, 4टा बेड राखि देने, ओ आईसीयू भए गेल। पेशेंट सुतल छै, ओकरा आईसीयू छै, तऽ एसी चलि रहल छै, आईसीयू भए गेल। न कोनो इक्विपमेंट छै, न कुछो छै। पब्लिक के अवेयरनेस नहि छै ने। ओ तऽ हम कारवाही अपने के लिए कि नहि केलिए, जेना फेर अस्पताल से तऽ संचालन में एली, तो ओहि तो अभियान तऽ नहि तऽ हमर सब कौन बचा दे रहे को अभियान से सबके अभियान ला अपन नहीं हो रहे का वो अभियान चल नहीं। जब पद पर रहिए तब तो ओतेक थ्रेट भेलै। आइ के डेट में बिना पद पर जाके वो अभियान ओनाहिते नहि चलि सकै छै। अभियान चलबै के लागि बहुत जरूरी छै। अहाँके अननेसेसरी एतेक ठकाइ छै, एतेक ठका रहल छै, जखन कि हम अपने के वीडियो बना के जे एम्बुलेंस ड्राइवर बन के हम जे छै से करने छी, केना कहै छै खुलेआम कमीशन ओतऽ देतै, ओकरा हॉस्पिटल में जा ओतऽ मिल जेतै, तऽ ओ सारा चीज हमसब पब्लिक के बीच में लाबे के प्रयास करली आ दिन राति मेहनत करके ओते उजागर करली। तऽ ई सब जे राज्य के काम छियै, देखल जाय बहुत सारा नहि सुधार भेलै से, लेकिन ओहि पर और सुधार योग्य कदम सब उठबे पड़लै, कंटिन्यू एतऽ से अनुगमन जाय पड़लै, जेकि जे अस्पताल 15 बेड के स्वीकृति लागे चलि रहल छै, तऽ 15 बेड में चलै, जे ओहिमे ऑपरेशन नहि भए सकै छै। ऊपरका जे आईसीयू चला रहल छै, तऽ ओकर कतेक बेड के स्वीकृति छै और कतेक बेड आईसीयू छै, से कि आईसीयू चलबै के लागि अलग से एमबीबीएस डॉक्टर, स्टाफ नर्स, अनमी सारा चीज सेटअप राखे पड़तै, उ छै के नहि छै। आब जे छै डॉक्टर कतेक उ राखने छै, डॉक्टर ओकरा लग पुगै छै कि नहि छै, अनमी छै कि नहि छै। अहाँके लकड़ी के बेड सब लगा लगा के मानि लिअ, हाइजीन मेंटेन छै कि नहि छै, ई सारा चीज देखे के लागि अहाँके अनुगमन व्यापक रूप में अनुगमन नहीं पड़तै। और ई 136टा पालिका छै, कोनो एक दिन में चाहते हमरा सबके तऽ जाइते रही, जतेक साथी हमरा सब साथे घूमने रहे उ सब देखने छै राति के 1-1 बजे राति तक हम सब जे छै जनकपुर घूमि के आयल छी। लोक प्रति एलिगेशन लगबै लए तऽ तुरन्ते एलिगेशन लगा दै छै जेकि एहिके चलते, लेकिन ओकरा लेल कतेक मेहनत, 2 घंटा 4 घंटा एतऽ से जाके तब ओतऽ अनुगमन करके फेर राति के फरके के तऽ अधिक छै, तऽ कतौ देखा सकै छै। से के तऽ आइ के डेट में खुले हमरा सबके तऽ चैलेंज कहै छै जे कोइ कहि दिया जेकि लेने छै तऽ हम सब लेने छै। सो अखन एकटा चर्चा के विषय बनि चुकल छै जनकपुर में, जेनाकि अखन ई दाइजो विरुद्ध के जे शंखनाद कार्यक्रम जे छै, तऽ एहिमे अपने के भूमिका केहन छै? ई जे अखन अभियान चलवा रहल छी अगर ई सब अखन, तऽ जे बीच में अपने जखन जे सरकार में 1.5 साल नेतृत्व सम्हारली, तऽ सबसँ प्रथम ई अभियान जरूरी छलै, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ ई अभियान सब जरूरी छलै, तऽ ओहि समय में ई दाइजो विरुद्ध के अभियान किया ने? अखन जे दाइजो विरुद्ध के जे अभियान अखन अपने चलेने छै, ओहि दाइजो विरुद्ध के अभियान में की कलाकार सबके बजा कऽ ओहिसँ अन्त भऽ जेतै? नहीं, देखते सबसे बड़का बात की है जे कोनो चीज आदमी के एके बेर मस्तिष्क में सब कुछ आबि जाइ छै, शुरू वाला बात नहीं छै। हमरा जखनी मुख्यमंत्री के अंतिम अंतिम कार्यकाल में रही, तऽ जय जी हमरा साहब के भेंट करने रहथिन और हुनकर जे अभियान हमरा एक दूटा बतेलक, तऽ ओ अभियान तखनी हमरा ठीके लागल, लेकिन हमहूँ व्यस्तता एतेक रहियै जेकि हमसब जे छै ओकर बाद आंदोलन, ओकर बाद ई विपद उपद सुखा ई सब के कारण से हमसब संजोग बस मुख्यमंत्री से हटला के बाद फिर से हमरा कॉन्टैक्ट करलखिन और एलिए हमसब डिस्कशन 1-2 घंटा बैठलिए, तऽ 3-4टा विषय पर बहुत सारा गहन डिस्कशन भेलै। तो उ गहन डिस्कशन के बाद जैसे से हम कहली नहीं 3-4टा चीज जरूरी छै। और ओहिमे जेनाकि एकटा डॉक्टर संबंधी रहे एंटीबायोटिक रेसिस्टेंस वाला, तो उ विशुद्ध डॉक्टर सबके साथ अभियान चलबे वाला रहे। ओहो में मान लिअ हमरा अहाँके नेपाल में तो कहली ना हम तो एतेक अभियान चलेली, ओहो में एलिगेशने लोग लगा दै छै, 2टा चावसी दै के जगह पर एलिगेशन लगा दै छै जे ई एना करने हेतै कहिके। बाबा उ कते मेहनत करलकै केना करलकै से नहि कहिके एलिगेशन। ताहि दुआरे जे छै से ओहिमे अभियान में जे छै से मानि लिअ अखनी हम यहाँ जाउ कोनो मेडिसिन दोकान में आ ओकरा कहियौ हमरा एजिथ्रोमाइसिन दिअ तऽ उ तुरन्ते दए देतै, लेकिन उ नहि पुछतै जे कि अहाँ कथी लए खेबै, जेकि दोसर ठाममे। आ उ आदमी जाइ छै 2टा एंटीबायोटिक खेलक ओकरा ठीक भए गेल तऽ छोड़ि दै छै, प्रॉपर डोजो नहि खाइ छै। कतेक ओकरा एम जी चाही सेहो नहि ओकरा थाह छै, कतेक एम जी ओकरा सूट करतै नहि करतै। ताहि दुआरे एंटीबायोटिक रेसिस्टेंस करि जेतै तऽ काल्हि भए कऽ ओकरा शरीरमे कोनो हद पर तऽ एंटीबायोटिक काम नहि करतै। तऽ ओहो चीजके एकटा अभियानके रूपमे लाबने छी, तऽ ओकरा डॉक्टर सबके बीचमे हम कहलियै अहाँ लए कऽ जाउ और ई अभियान चलाबू। दोसर चीज अपने के दाइजो विरुद्धके जे छै से अभियान रहै, तऽ तऽ दाइजो प्रथा केना अन्त हेतै, ओहिके लागि 3-4टा कानून बनबे पड़तै, तबे ओ कानून के साथ लागतै। तऽ हमसब एकटा जनप्रतिनिधि के नाते हाउस में वकालत करबै, ई अभियान चलेबै, काल्हि भए कऽ ओकर एडवोकेसी करके मानि लिअ कनि बेसिए बात नहि राखतै तऽ ओहिमे कम्प्रोमाइज करके कनि नहि हेतै। तऽ ओकरा लेल की भेलै जेकि लड़का आओर लड़की के दुनू के शादी के समय में इक्वली खर्चा हेतै तबे जाके ओ दाइजो खत्म हेतै। तऽ ओ इक्वली के कानून जे छै केना बनतै, ओकरा इक्वली के लए जायके लागि केना बात हेतै। दोसर चीज जे छै से ओकरा अपने के जे छै से कोनो लेडीज के डेथ भए जाइ छै, हैंगिंग केस करि लै छै, दाइजो के विरुद्ध में ओकरा प्रताड़ित करल जाइ छै, ओकरा पर बहुत ज्यादा जे छै से अथी करल जाइ छै। तऽ ओहि सबसँ केना रुकल जाय, तऽ ओहिके लेल भी जे छै से एकटा अभियान में जोड़ल गेल छै बात, जे छै से ककरो घर में चाहे ओ लड़का डेथ करतै या लड़की डेथ करतै तऽ ओकरा में कनि दिन तक ओकरा शादी नहि करल जाय, ओकरा कनि दण्डित करल जाय। दोसर चीज जे छै से कोइ डिवोर्सी लड़का छै और कोइ डिवोर्सी लड़की छै, तऽ खास करके डिवोर्सी लड़का के अपने के फिर से नया शादी कर लै छै, फिर से जे छै से इजीली ओकरा शादी भए जाइ छै। लेकिन कोइ डिवोर्सी लड़की छै तऽ ओकरा हक पर तुरन्ते शादी नहि भए पाबै छै, इहो एकटा समाज में दिक्कत छै। तऽ ओकरा गवर्नमेंटे किए नहि जे छै से ओ पहिले प्रोवाइड करै छै कि डिवोर्सी लड़का और लड़की के डाटा आदि गवर्नमेंट तक रहतै, और कोइ चाहतै तऽ ओ उएह में से पहिले करू। यदि डिवोर्सी लड़का लड़की नहि मिललै तब मात्रे अहाँ जे छै से फ्रेश में जाउ कहिके एकटा से, तऽ ओकरो एकटा कानून के रूप में लावल जाय कहिके। और ओ जे छै से डेथ नहि हेतै ओ चीज के लेल, जे छै से यदि डेथ भेलै ककरो तऽ ओकरा जे छै से ब्याह सहित ओकर जे जते टोटल पैसा खर्चा भेल छै, मानि लिअ कोनो शादी में 10 लाख टका खर्चा भेलै तऽ 10 लाख के 15% के दर से ब्याज लगा के रिटर्न हेतै। तऽ कोइ भी आदमी जेनाकि मुस्लिमे सबके शादी होइ छै तऽ मस्जिद में बसरते लिखाइ छै लड़का पक्ष से की एलै, लड़की पक्ष से की भेलै, काल्हि भए कऽ ओकर सबके डिवोर्सो जे होइ छै, तलाको जे होइ छै, तऽ ओहि हिसाबसँ अपन जे छै खर्चा डिवाइड करके दए देलाके बाद ओ द्वन्द्व बाहर नहि आबै छै। तऽ ओ चीजके भी रिकॉर्ड होना चाही जे पैसा कते खर्चा भेलै, ओहि हिसाबसँ जे जकर डिवोर्स भेलै तऽ ओ ओकरा जे छै पैसा, या डेथ भेलै तऽ ओकरा पैसा रिटर्न। तऽ ई चीज तरहके घटना नहि हेतै, एकरा रोकथाम हेतै कहिके तऽ ई सब जे छै से हमरा अहाँके ओहिके लेल जोड़ल गेल छै। आओर ई सब विशुद्ध जे छै से ई सबके कानून जखनिये लागि जेतै तखनिये की हेतै, ऑटोमेटिक जे छै से एकरा सरकार जे छै से टाइट करतै, आओर ई टाइट भेलै तऽ दाइजो प्रथा अन्त हेतै। आओर दोसर ओहिमे जोड़ैके लागि जे छै से गवर्नमेंट तऽ डिजिटल कारोबार, यानी डिजिटलाइजेशन कारोबार, डिजिटल मनी मानि लिअ अभी यूज भए जाइ छै आओर बैंक टू बैंक खर्चा हेतै तऽ ऑटोमेटिक जे छै से लड़की पक्षके कते खर्चा भेलै आओर लड़का पक्षके कते खर्चा भेलै ओ स्टेटमेंट से पता चलि जेतै, आओर ओहि हिसाबसँ यदि करल जाय तऽ ई चीज सम्भव भेलै। ताहि दुआरे एकरा जे छै से ई अभियान हमरा नीक लागलै, आओर ई अभियानमे हम कहलियै चलू हमरो मानि लिअ समाजमे कतहु ने कतहु कन्ट्रीब्यूशन छै, एहिमे हमरासँ जुड़लासँ 10टा आदमी ओहिसँ कन्विन्स हेतै, आओर एहि अभियानके काल्हि भए कऽ सक्सेस करैके लागि यदि हमर कुछ योगदान देलासँ भए जेतै तऽ एहिमे स्वाभाविक छै जेकि एहिमे लागे पड़तै, आओर हम लागली। आओर अपनेके क्वेश्चन एलै जेकि से कुछ कलाकार सबके जे छै से लाइफके एतऽ जे छै से बहुत सारा तऽ ओ अभियान करता जे छै से अभियानी जे छै से ओ लागलै। एकरा कनि ग्लोबल प्रचार प्रसारके माध्यम केना है, केना लोग लग बेसीसँ बेसी जाय, तऽ एतऽ दूटा माइंड सेटअप की छै, एकटा विशुद्ध जे छै से अपनेके एलिट सर्कलमे कहल जाय या पढ़ल लिखल के सर्कलमे कहल जाय या की कहै छै अथीमे कहल जाय, तऽ ओहिमे की होइ छै विभिन्न डिस्कशनके माध्यमसँ, विभिन्न चर्चा परिचर्चाके माध्यमसँ ओकरा जतेक डिस्कशन करतै तऽ समाजमे ओकरा एकटा नीक मैसेज मानि जे छै कि एकटा ई चर्चा के विषय छै दाइजो विरुद्ध के जे ई अरे हुनकर की सबके इच्छा छै कि मस्जिद में दाइजो अन्त होय। आब अखन कहल जाय जे अखन के अवस्था में तऽ बहुत एहन बुझाइए जे घर छै कि बिना दाइजो के, एहन कही जे बड़ से बड़ अगर ओहन छै तऽ 20 से 25% मात्रे आब रहि गेल छै कि दाइजो लऽ कऽ विवाह करे छै, नहि तऽ अखन बहुते छै अन्त भऽ चुकल छै। लेकिन ई कोन प्रकार के दाइजो विरुद्ध के शंखनाद कार्यक्रम जैठाम टिकटॉक स्टार के अहाँ मतलब नचा कऽ ओहि के अहाँ मतलब अन्त करबै, ई कते उचित हेबै? एहि बहस के विषय छै, विज्ञ के आबऽ के छै, केना के अंत हेतै ओहि प्रकार में लागत। एहिमे टिकटॉक स्टार के नचा कऽ गाय सब आनि कऽ अपने के बात जाइ छै जे एहिमे कलाकार सबके लाइफ के जे छै से हुनकरो सोच कतौ भेलै जे कि ई चीज के हम अवेयरनेस के लागे एके बेर पब्लिक जे छै से जमा नहि हेतै, एहि के नाम पर पब्लिक जमा हेतै। मानि लिअ 500 1000 10,000 आदमी जमा भेलै आ ओ 10,000 आदमी के पहिले हम जे छै से ब्रेन वॉश करली जे कि से हम सबके अभियान ई है और ई अभियान जे छै से ओहि मंच पर अपने के यदि ठीके छै कलाकार अबै छै तऽ इंटरटेनमेंट के लेल ठीक छै, ओकर निकाल के लेल अपने के कार्यक्रम अनुसार से कलाकारो अबै छै। जेहन कार्यक्रम रहे सांस्कृतिक उठन सांस्कृतिक कार्यक्रम के आवश्यकता रहे, जरूरी रहे, अगर वही प्रकार से रहे तो नाटक के माध्यम से देखाओल जेतै दर्शक सबके मन में एकटा डर त्रास जहाँ वास्तव में दै छै मतलब एना लगै छै। नाटक एकटा विशेष छलै, ओ एकटा देखावत एकटा अलग छलै। ओहि मंच पर अपने कएटा एहन व्यक्तित्व के देखलियै जो व्यक्ति अपने के ओहि पर बाजऽ वाला छै, अपना एहन व्यक्तित्व सबके उपस्थिति देखलियै मंच पर? ई तऽ गलत चीज छै ने। एहि पर बहुत रंग के अपने पर आलोचना आबि रहल छै। तऽ एहिमे की छै जे कि सब ठाम हमही सब जाके सब ठाम करि देबै सेहो सब नहि छै, लेकिन ई चीज तऽ आब रहल छै कि आब की वास्तव में राजनीतिक छोड़ि कऽ एहन एहन चीज लागि गेलखिन, पैसा आब रहे एहन एहन चीज सब केना आब अपने ले रहल केना आप अपने कहि रहबै प्रतिक्रिया एहन तेहन नहि ले पड़लै। एकरा कोनो चीज के हमेशा पॉजिटिव थिंकिंग के हिसाब से ले पड़लै। ओ अभियान के ओ जे छै से ओतऽ तक ला जायके लागि हुनकर भेलै जे कि से एहिमे देखियौ विश्वन तऽ हमसब की कहली हमहूँ गलत छै कि नहि अपने ई चीज है जे ई चीज गलत नहि छै, कार्यक्रम गलत हवे, लेकिन जे तरीका से काज सुन्दर जाय हमर सबके की छै ओ अभियान में जुट के हमर सबके कनियो न कनियो कंट्रीब्यूशन दए के, हमर सबके कनियो न कनियो योगदान दए के ई अभियान यदि सक्सेस होइ छै तऽ एहिमे जुट के हमसब अभियान वॉलेंट्री हमसब दए रहल छी, ना कि कुछो कुछो जिससे से। और उ अभियान के ही एकटा पार्ट के रूप में हुनका दिमाग में एलै जे कि एकरा जे छै से अभियान के हम जे छै से अथी करल जाय। ओहि हिसाब से जे छै से अपने के जे डायलॉगो वाला बात एलै तऽ हमरा सबके ओतऽ मीटिंग में बहुत सारा बात भेल रहै, तऽ ओहिमे जे छै से ई बात रहै कि एकरा डिस्कशन के टेबल पर भी लए के जायल जाय, एकटा ग्रुप डेवलप करके वोडा वोडा कमिटी सबमे ग्रुप डेवलप करके एकरा अभियान के रूप में घर घर में जब तक जनचेतना नहि जेतै तब तक ई सम्भव नहि छै। इसीके तऽ आइ जनचेतना एना जनचेतना आइ एहिमे जेना एकटा अखन पूरे ठाम में हुनके चारू बर अखन बाजि रहल छै, मतलब जे पत्रकार और महिला के सीमा जे छै से ओहिमे प्रवेश निषेध सब एकटा मेल अथी के महोत्सव के टाइप के लगा रहल छथिन। एहिमे दूटा चीज मानव अधिकार से जोड़ल गेल छै, दूटा चीज अपने सब रखने छै, दूटा मुद्दा जे डाइवोर्सी मतलब महिला हेतै जे पुरुष हेतै ओ मात्रे खाली विवाह कऽ सके, डाइवोर्सी अन्य संगे नहि कऽ सके। अगर इच्छा हेतै तऽ एहिसँ तऽ आब ज्यादा जे छै से अपने के डाइवोर्सी केस बढ़ल पड़तै समाज में। इच्छा भेलै तखन अपने के आइखन डाइवोर्स बहुत इजी भऽ चुकल छै, इजीली भऽ चुकल छै। अपने जाकऽ अखन देखल तऽ धनुषा अगर जिला मतलब अदालत में तखन सबसँ विशेष अगर छै तऽ हमरा बुझाइ धनुषा के छै। अगर तऽ एना हेतै कि केकरो केओ डाइवोर्स अहाँके देना इजी भऽ गेल, डाइवोर्स दऽ दियौ फेर दोसर डाइवोर्स से मतलब विवाह कऽ ले, ई मानव अधिकार के एकटा मतलब जुड़ल विषय छै। एकटा अपना सबके इहो चीज कहबै कि जाहि घर में अगर मतलब पुतोह के आगि लगा कऽ अगर मतलब हत्या कऽ देल जेतै ओ घर के पुरुष केओ नहि विवाह कऽ सके, ई सब तऽ मानव अधिकार से जुड़ल चीज छै, ई तऽ बहस के विषय छै। तऽ वएह दुआरे बहस के जे छै विषय में एके बेर अखनी पास की भेलै, हमसब पहिलिये कहि देली एकरा कानूनी रूप जब तक नहि मिलतै, एकरा हाउस में कानून नहि बनतै तब तक ओ लागू नहि हेतै। कानून बनबै कला जे छै से बहुत सारा बात आबै छै फ्लोर में, तऽ बनबैत कला हरेक बात आबि जाइ छै से वाला बात नहि छै। ओहिमे बहुत सारा विज्ञ सबके सलाह हेतै, मानव अधिकार के जे बात करी ओ एकटा दिमाग में थॉट्स एलै, ई थॉट्स के अनुसार ओकरा कम करल जाय। लेकिन काल्हि के ओ जे छै से ककरो जला के नहि मारल जाय, कोई हैंगिंग केस में नहि मारल जाय, ओकरा रोकै के लागि ई चीज लाभ लगतै। लेकिन वएह विज्ञ सब जखनी जब बैठतै तऽ विज्ञ सब सलाह देतै ओकरा एहि रूप से नहि ला जाके ओकरा एहि रूप से लाके चलल जाय और ओकरा तब जाके कानूनी मूर्त रूप देल जेतै ओकरा। ताहि दुआरे ओ जब तक कानून ई अभियान एकटा फेज छियै, जनचेतना एक अभियान ही फेल भऽ हँ, लेकिन ओकरा से जब तक यहाँ नहि जे चलाबऽ के शुरुआते गलत भऽ गेलै ने। ओकरा की होइ छै कि पैटर्न एतऽसँ हमरा अहाँके ढलके जाइ लए छै तऽ ढलके जाइके लागि जे रूट हेतै उएह रूटसँ हम अहाँ जा सकै छियै ने। एतऽसँ डायरेक्ट सीधे या मानि लिअ धनुषा धाम दऽ के एनाके घुमिके फेर हाईवे पकड़िके ढलके एबै, एना सरलाही जाके फेर ओहि दऽके नवलपुर दऽके ढलके आबि सकै छी, तऽ बहुत लम्बा भेलै ने। आ एकटा एतऽ से सीधे हम अहाँ ओ हाईवे पकड़ के जेबै, तऽ ओ अभियानी जे छै से ओकरा अभियान चलबैके लागि विभिन्न रोड मैप पकड़ै छै, रोड मैप लए चलै छै अगाडि। आ धीरे धीरे जतऽ मैले की होइ छै, कुछ काज करै ला जेतै तबे ओकरा क्रिटिसाइजो हेतै, क्रिटिसाइज हेतै तब ओकरा लागतै जे कि नहि एतऽ गलत हमरा भेल, ओकरा सचिया से का माइन से लिख रहल छथिन के विरुद्ध में लिख रहल छथिन। हुनका हुनका उ चीज के बुझे पड़ले, हुनका उ चीज के बुझे पड़ले, हुनका उ चीज के माने पड़ते जे समाज में सबके साथ सबके सहयोग हेतै तबे जाके कोनो भी अभियान सक्सेस भए सकै छै। अकेला कोइ चाहे के या अकेला कोइ व्यक्ति आइ के डेट में नहि छै जे कि उ कहि देतै और उ चीज भए जेतै, उ सम्भव नहि छै। माने जे अखन के जे सात दलीय गठबंधन के सरकार बनल छै, ओहि के अखन कोन रूप में देख रहल छी आ की अपेक्षा छै केने? हम ही देख रहल छी जे कि गवर्नमेंट स्ट्रॉन्ग गवर्नमेंट बनल छै, आ से तऽ संख्या पर ओ गवर्नमेंट होइ छै और हिनका साथ संख्या बढ़िया छै जे कि तुरन्ते मानि एकटा कोइ घीच लेला पर सरकार गिर जेतै तेहन त्रासरी छै। संख्या बढ़िया छै और बढ़िया सरकार के जे छै से कनि काम सब अभियान सब चलना चाहिए, काम होना चाहिए। मानि जे काम आपसे की सलाह देब चली, कियाक तऽ अपने पूर्व एकटा मुख्यमंत्री रहि चुकल छी। हम छै जे डायरेक्ट पब्लिक के साथ जुटल चीज जे छै से ओकरा डायरेक्ट होना चाहिए। एतऽ तऽ अखनी की छै, सबसे बड़का बात हमरा अहाँके हाउस जे खुलै छै तऽ हाउस में हमरा अहाँके मान्य जी सबके बहुत सारा बात राखै छथिन, लेकिन अखनी तक हमर अहाँके बहुत सारा बात बोले वाला बात सर मान्य जी सब नहि बोल पाबि रहल छथिन। ओ सब पब्लिक के बीच में जानै बहुत जरूरी छै। आइ लोग कहि रहल छै संहिता, हम उदाहरण के रूप में कहि रहल छी अपने के, यहाँ जनकपुर ढलके से जे जनकपुर आबे पड़े तऽ लोग के जे छै से 3 घंटा 2.5 घंटा 3 घंटा 4 घंटा लागे लोग के जनकपुर से ढलके आबे में। आइ देश ओ एहन परिवर्तन भेल छै जे कि आइ 4 लेन 6 लेन कहिए ने, 6 लेन 4 लेन तऽ बीच में छै आ दुनू साइड में एक एक लेन सर्विस रोड छै, तऽ 6 लेन के रोड छै। मानि लिअ गाँव गाँव दराज में जतऽ कि भरि भरि ठौना थाल में जाय पड़े ततऽ आइ ढलान रोड छै, पीच रोड छै, मानि लिअ नया नया रोड सब निर्माण भए रहल छै, नाला बहि छै। तऽ पूर्वाधार विकास बनेको की विकास तऽ वएह छै जे कि आइ जनकपुर बाजार के स्वरूप जे बुझा रहल छै, बड़ा बड़ा रोड पीच, तऽ ओकरा तब लोग डेवलपमेंट मार्केट नहि बुझे लागै छै। आब ओतऽ departmental store, school, college, hospital ई सब जे छै से एकटा पार्ट छियै। तऽ आइ ओकरा जे छै से गाँव दराज सबमे देखबै जे छै से नया नया स्कूल के बिल्डिंग सब बनल छै, नया नया अस्पताल सब बनल छै, नया नया स्वास्थ्य चौकी सब बनल छै। जे पहिले काल्हि तक जे छै से गाम में घर में नॉर्मल डिलीवरी होइत रहै, आइ के डेट में स्वास्थ्य चौकी में जाके डिलीवरी भए रहल छै। लोक सबके खोप मिल रहल छै, सारा टाइमली खोप भए रहल छै। मातृ मृत्यु दर जे छै से बेसी रहै, आ धीरे धीरे कम भेल जा रहल छै। एजुकेशन के जे सिस्टम रहै अखनियो बहुत सारा सुधार करै ला छै, लेकिन तब ओ पहिले के तुलना में अखनी बहुत सारा इंफ्रास्ट्रक्चर सब बनि गेल छै, ओहि सबके और केना सुधार हेतै, ई सब चीज के जे छै से हमरा अहाँके वकालत करनाइ बहुत जरूरी छै। लोक कहै छै संघीयता बहुत बड़का बात भए गेलै, संघीयता बहुत घारो भए गेलै, संघीयता ई भए गेलै। आइ तक ककरो सुनलियै देश में जे ई देश के ब्यूरोक्रेट्स एना करि देलकै, आइ तक के ब्यूरोक्रेट्स ओना करि देलकै, आइ तक नहि। ओ हम देखै छियै स्थानीय पालिका के मेयर हो, चाहे प्रदेश मान्य हो, चाहे प्रदेश सभा के सभामुख हो, चाहे प्रदेश सभा के मुख्यमंत्री हो, चाहे प्रदेश के मंत्री हो, चाहे संघ के प्रधानमंत्री हो, चाहे संघ के मंत्री हो, एतेक जनप्रतिनिधि छियै ने ई डायरेक्ट एकोटा के सिग्नेचर अथॉरिटी छै चेक में नहि छै। लेकिन अखनी जे छै से कुछो हेतै तऽ भ्रष्ट सरकार भ्रष्ट ई ककरा गारि सुनै पड़तै तऽ जनप्रतिनिधि से किया तऽ ओकरा ने। लेकिन ओहि सरकार के भीतर में स्ट्रिंग रोल जे छै से अहाँके मुख्य सचिव आदि प्रमाणित नहि करतै तऽ मुख्यमंत्री केहनो या प्रधानमंत्री की जे छै कैबिनेट करि देतै, आ मुख्य सचिव नहि प्रमाणित करतै तऽ ओ कोनो वैल्यू नहि रहलै। एतऽ मुख्यमंत्री कैबिनेट करि देतै आ प्रमुख सचिव नहि प्रमाणित करतै तऽ कोनो मतलब नहि। स्थानीय पालिका में मेयर साहब उपमेयर साहब बोर्ड कोनो निर्णय करि देतै आ पालिका प्रमुख आदि प्रमाणित नहि करतै तऽ कोनो मतलब नहि रहि गेलै। तऽ ओहि चीजके कोइ नहि। आइ मानि लिअ एकटा अधिकृत स्तरके कर्मचारी कोइ नया भर्ना भए जाइ छै आओर उ अधिकृत के तलब होइ छै 50,000 60,000 रुपैआ, 50,000 के हाराहारीमे। आइ एकटा प्रदेश सांसद मानि लिअ सारा सेवा सुविधा ओकरा जे छै प्रदेश सांसदके अहाँके अथी सब काटिके 60-62 हजार रुपैआ ओकरा खातामे मिलै छै। एकटा प्रदेशके अधिकृत 50,000, एकटा प्रदेश सांसद 60-62 हजार रुपैआ, एकटा यानी कि उपसचिव स्तरके लगभग लगभग अहाँके सैलरी मिलै छै एकटा प्रदेश सांसदके। लेकिन प्रदेश सांसद पर कतेक बात आबै छै, प्रदेश एतेक प्रदेश सांसद की जरूरी, लेकिन ओ जनप्रतिनिधि ओतेक गामके जनताके बीचमे दुख सुख के बीचमे ओकर बात एडवोकेसी करके ओकर जे स्थितिमे लाबै छै तऽ ओकरा पर एतेक बात होइ छै। लेकिन एकटा उपसचिव एकटा अधिकृत भरि दिना बेचले रहले ऑफिसमे काम करलकै कि नहि करलकै ओकर अकाउंटेबल लै कोइ नहि दै छै। एकटा अधिकृत एकटा उपसचिव 5 साल के भीतर में ओ जॉब के पीरियड में 5 साल के भीतर में ओकर काठमांडू में पक्के घर बनि गेल रहै छै, गाम में घर बनि गेल रहै छै, एकटा बाजार में घर बनि गेल रहै छै। आ एकटा मिनिमम आइ के डेट में घर बनबैके लागि मिनिमम 1 करोड़ रुपया चाही। और हम कहि रहल छी पूरा कार्यकाल ओकर सचिव अधिकृत के पूरा कार्यकाल के तलब जोड़ि लियौ तऽ ओकर 1 करोड़ रुपया सेविंग शायद नहि हेतै, शायद नहि हेतै पूरा 30 वर्ष के जागिर पीरियड में। लेकिन ओकर 5 साल के भीतर में 3 ठाम मकान बनि गेल रहै छै, ओहि पर कोइ एडवोकेसी कोइ बोलनाहार नहि निकलै छै। तऽ की होइ छै हमर अहाँके जे छै से तुरन्ते जे छै से संहिता खराब छै, तुरन्ते ई खराब छै ओ खराब छै, ओ तऽ कहि देलियै, लेकिन ओकर अकाउंटेबल के छियै, ओकर जे छै से देशमे संहिता अयलाके बाद कतेक विकास भेलै। हँ, दोसर प्रदेशके नहि जरूरी पड़तै, ओते खासे कहबै जे कि बहुत बड़का फरक पड़ि जेतै, सीखे शुरुए दिनासँ अहाँके जे छै से ओ चीज छै। हम अहाँ तऽ कहि देलियै, हम अहाँके शुरुएमे कहली जेकि नेपाली कांग्रेस सनक एतेक बड़का नेताके आइ लास्टमे जे छै ओ तऽ अपने कार्यकर्ता द्वारा मधेसी धोतीके सुनै पड़ै छै। हम अहाँ मधेसी छियै ने, नक्शामे मधेस देखाइ छै, व्यवहारमे नहि देखाइ छै। वोट लै लए काल्हि तक जे छै से हमरा अहाँके जे छै काठमाण्डूके मेयर बालेन, बालेनोके अपना स्टेटसमे नहि लिखने छै, अहाँ देख लियौ शुरूके स्टेटसमे ओ नहि कहने छै हम म रोयल शाह हो, म वाइल शाह होइन। लेकिन आइ वोट लै लए यदि पड़तै तऽ मधेसके धरती चूज करै छै। से किया तऽ मधेसीको छोरा अखनी पूरा ब्रांडिंग करि रहल छै, मधेसीको छोरालाई प्राइम मिनिस्टरको कैंडिडेट बनाउ दे, मधेसीको छोरालाई ई। लेकिन बालेन कहाँ कहैत रहे हम मधेसीके छोरा छी, कहाँ कहैत रहे हम मधेसी छी, कहाँ कहैत रहे हम जे छै से एकटा मधेसके एकटा धरती पुत्रके बेटा छी कहिके, तऽ ओ कहियो नहि एक्सेप्ट करत। लेकिन आइके डेटमे वोट लै रहै तऽ जखनी जखनी देशमे वोट लैके समय आबै छै तखनी मधेस याद आबै छै, लेकिन वोट लेलाके बाद चलि गेलाके बाद मधेस कहियो नहि याद आबै छै। माने चाहिँ अपने कार्यक्रममे अन्तिममे की सन्देश चाहिँ बचाबै? हमरा सबके अखनुका खास करके सरकार से ई कहबै जे कि अखनी विपद के समय छै, एकदम ठंडा चरम सीमा पर छै, गाँव घर में बूढ़ सबके बहुत ज्यादा दिक्कत छै, तब वन के माध्यम से जलावन के व्यवस्थापन हरेक ठाउँ में भए जाए, विपद व्यवस्थापन के थ्रू सीडीओ सबके मार्फत से जैसे से विभिन्न गाम दराज के ओकरा पोलिटिकलाइज नहीं करके ब्यूरोक्रेट्स के माध्यम से जतऽ नीड्स जरूरी छै, जेना मुसहर बस्ती सबमे खास करके दलित बस्ती सबमे बस पार्क एने ओने गरीब दुखिया कतौ छै ओकरा सबके जैसे से नैनो कपड़ा कम्बल रजाई सबके जैकेट सबके जरूरी छै, तऽ ओ सब तरह के वितरण हुए। और आबै वाला दिन में जैसे से एकटा डेवलपमेंट के एकटा जैसे से सुचारू हुए ई छै। और आम पब्लिक से हमर आग्रह छै जे कि से तुरन्ते प्रतिक्रिया दै से बेसी हम अहाँ कोन स्टेटस पर छियै, कथी छियै, वस्तु स्थिति कथी छियै, उ जब तक नहि बुझिके तुरन्ते प्रतिक्रिया नहि देल जाय। देश आइ तक जैसे संघर्ष करैत एलै हन देशमे मधेसी और आगामी हमरा लागै छै 25-30 वर्ष तक और अखनी संघर्ष करनाइ जरूरी छै। ई संघर्षमे मधेसके जैसे से अखनी हमरा अहाँके अधिकार प्राप्ति जैसे से अखनियो नहि भेल छै और आबैवला दिनमे और संघर्षके जरूरी छै। ताहि दुआरे एकरा सूझबूझ सहित जैसे से हमरा अहाँके जैसे से अधिकार ली और अपन अधिकार जे सुनिश्चितता भए गेल छै ओकरा केना बचाके राखी। एहि पर बहुत बहुत धन्यवाद। अपने सब हिनकर बात तो सुन कऽ केहन लागल ओ अवश्य अपने सब प्रतिक्रिया अवश्य देबै। उनका कार्यक्रम में मतलब हृदय से धन्यवाद है कि कार्यक्रम से हो विदा ली। नमस्कार।